शिक्षक आ विद्यार्थीक अस्तित्व एक दोसर बिना अपूर्ण होइत अछि। नहि शिक्षकके अस्तित्व विद्यार्थी बिना रहत आ नहि विद्यार्थीक अस्तित्व शिक्षक बिना। शिक्षक तऽ विद्यार्थीके जीवनके मूल्य मान्यता आ जीवनक आदर्श सिखबैत अछि, मुदा कखनो कऽ एहनो घटना घटैत अछि जे शिक्षक आ विद्यार्थी या एहन सम्बन्धमे दाग सेहो लगबैत अछि। एहने घटना घटल अछि महोत्तरीक सदरमुकाम जलेश्वरमे। जलेश्वर के सबसँ पुरान विद्यालयमे सँ एक अछि लक्ष्मी चंडी मुरारका विद्यालय, जकरा लक्ष्मू के नामसँ सेहो जानल जाइत अछि। वएह विद्यालयमे अध्ययनरत एकटा छात्र ओहि विद्यालय के प्रधानाध्यापक ऊपर यौन दुर्व्यवहार के आरोप लगौने छथि। आब ई घटना में कतेक सत्यता छै ई अनुसंधान के विषय छै, मुदा ओहि छात्रा के अनुसार शुक्र दिन हुनका अपने कक्षा भीतर प्रधानाध्यापक संजीव कुमार झा यौन दुर्व्यवहार केलखिन, जाहि के बाद की छल विद्यार्थी सब आंदोलित भऽ गेलथि आ ओ आंदोलन एहन उग्र भेल जे तोड़फोड़ आ आगजनी धरि भेलै। विद्यालय के जिला प्रशासन कार्यालय के आगू में जे महोत्तरी के जिला प्रशासन कार्यालय छै ओहिठाम विद्यार्थी सब टायर बारि कऽ आ प्रधानाध्यापक के पकड़ाव करऽ के मांग करैत प्रदर्शन में उतरलखिन। इम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के अनुसार प्रधानाध्यापक झा के नियंत्रण में राखल गेल अछि शोध पूछ के लेल। आ की सत्य तथ्य छै एहि घटना के विषय में अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के कथन छै। कतेक सत्यता छै एहि घटना में ई बुझऽ के लेल ई अनुसंधान के पार्ट छै। अहू अर्थ में ई अनुसंधान के पार्ट छै जे विद्यार्थी आ शिक्षक बीच के संबंध में जे ई दाग लागि रहल छै अखन ओहि पर कनिक विराम लगै तहू के लेल जे ई एहि घटना में की भेल छै सत्य तथ्य आम जनता के समक्ष अयबाक चाही। ओना छात्रा के पक्ष तऽ आबि चुकल छै जे प्रधानाध्यापक झा हमरा ऊपर दुर्व्यवहार केने छथिन, ताहि किस्म के आशय के बात आयल छै। मुदा जे पीड़ित आरोपी शिक्षक जे छथिन संजीव कुमार झा, हुनका दिससँ बात नहि आयल छै जे की घटना भेल रहै ओहि दिन, ओहो बुझनाइ हुनको पक्षके बात एनाइ जरूरी छै, तखने कोनो ठोस निष्कर्ष पर पहुँचल जा सकैत अछि। मुदा विद्यार्थी सब के जे समझायल गेलै, बुझायल गेलै जे अपने सब प्रदर्शन नहि करू, अपने सबके न्याय भेटत, मुदा दिन भरि आइ जलेश्वर गरमायल रहल। इएह घटना के लऽ कऽ विद्यार्थी सब आगिजनी केलखिन, टायर बारि कऽ आ प्रदर्शन सेहो केलखिन जे जा धरि ई पीड़क जे छथिन कहल गेल, पीड़क कहल गेल शिक्षक जे छथिन हुनका जा धरि पकड़ाउ कऽ कऽ कार्रवाई नहि कयल जायत ता धरि हमर सबके आंदोलन जारी रहत, विद्यार्थी सबके चेतावनी छनि। मुदा ओतुका स्थानीय के इहो कहब छै न्याय के मांग केनाइ सही छै, मुदा न्याय के मांग करिते में एहि किस्म के हिंसक बाट अपनेनाइ सेहो गलत छै। तैं शांतिपूर्ण ढंग से विद्यार्थी सबके न्याय के मांग करक चाही से अपील स्थानीय सबके छनि।